जिंदगी तू खराब कए रहल छी अपन बेटी के। हैं, हम केना अपन बेटी के जिंदगी बर्बाद करबै? फोन पर जे तू ओकरा भड़का रहल छी ओकर सास के खिलाफ, तोरा की लगै छौ ओहिसँ ओकर परिवार बचतै? एक तो ओ पागल छै जे तोरा फोन कए के सबटा समस्या कहि दै छौ। तऽ की करिए, ओ कानै छै तऽ ओकरा काना दिए? हम नहि कहै छौ काना दही। बेटी अगर फोन कए के समस्या कहि रहल छौ, तोहर जिम्मेदारी बनै छौ ओकरा सही सुझाव दै के। माँ, तूहो कहियो पुतोहु छली, तोरो साउस छलो, तोरा दुनू के बीच में झगड़ा नहि होइ छलो? तोरा जहन ओ परिवार के समस्या कहि रहल छौ फोन कए के, तू ओकरा की सुझाव देबी? बुझी, नया जगह गेली हँ, कनि एडजस्ट होइमे टाइम लगै छै, लेकिन तू ओकरा और बढ़ावा दए रहल छी। एहिसँ ओकर और मन बढ़तै, ओकरा लगतै हम हर चीजमे सही छी। और एहि बढ़ावा के चक्कर में न जाने कते परिवार टूटि गेलै। हाँ रे बौआ, हमरा से बहुत पैघ गलती भऽ गेल। जाने अनजाने में अपने बेटी के घर तोड़ै छलियै। एखनो देर नहि भेलो, हम फोन कए कऽ समझा दी। हम कहै छियै।